नमस्कार, अपने लोकनिके स्वागत कर रहल छी एखन मिथिला मिररमे। आओर मिथिलामे एखन एकटा बड़ पैघ समस्या छै, ओ छै जल संकट। मिथिलाके जखन हमरा सब भौगोलिक संरचनाके विषयमे बात करै छी तऽ उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम चारू दिसके जे सीमान छै ओ कतहु ने कतहु नदी छलैए। आओर ओहन जलक कटोरा या पथियामे हमरा सब बैसल आओर ओहि जगहपर अगर दरभंगा मधुबनीमे अगर टैंकर आबऽ लगै वा पानिक जे लेयर छै ओ जरूरतसँ बेसी नीचाँ चलि जाइ तऽ कतहु ने कतहु ई एकटा बड़ पैघ खतराक जे छै संकेत दऽ रहल छै। एखन हमरा सङ्गे डॉक्टर संदीप झा छथि, संदीप विश्वविद्यालयके चेयरमैन, संस्थापक, आओर सङ्गे पोखरि बहुत रास खुनेला है, जेकि लोक जखन कनेक प्रभुत्व बढ़ै छै लोकके या टका होइ छै तऽ गाँवसँ शहर दिस भगै छथि, मुदा प्रभुत्वके बाद ई गाँव दिस घुमला है, गाँवके जगा रहल छथि आ ताहिमे बहुत रास पोखरि खुनेला है। भैया, बहुत बहुत स्वागत है अहाँके। आओर जल संकटके विषयमे जे छै से किछु जानऽ चाहब जे आखिर अचानक मिथिलामे एहन तरहक समस्या किया भऽ गेलै? सबसँ पहिले तऽ ललित भाई, अहाँके ढेर सारा शुभकामना आओर धन्यवाद जे एतेक सुन्दर टॉपिक अहाँ उठेलहुँ हँ। देखियौ, मोन अछि जहन अपना सब छोट छलियै आ एहिठाम प्राइमरी इसकुलमे पढ़ै छलियै, सभगोटे खेलाइ छलहुँ हेँ तऽ डोरा डबरा बरसातके टाइममे हमेशा भरल रहै छलै, पोखरि सभटा भरल रहै छलै। लेकिन एखन जे अबै छी, जेना अहाँ कहलियै जे जलस्तर कतेक कम भऽ गेलै, हमसभ मुम्बइमे कहै छियै लोक सबके, अपना सबके एहिठामका जोग्राफिकल लोकेशन आओर वाटर कंडीशन के बारे, वाटर टेबल के बारे में, जो हम ऐसे जगह पे रहते हैं जहाँ पे कबर खोदो तो पानी निकलता है। लेकिन ई भऽ गेल, ई शायद भऽ गेल अहाँके इतिहासके चीज तऽ भऽ जाय। ई सब अपने सब देखलियै जे कबर खोदते पानी निकलता है, लेकिन अपना सबके शायद बच्चाके ओ चीज देखऽ नहि पड़ि सकै। एकर जे मूल कारण देखलियै अपने सब, अपने सब देखियौ, अपने सब सबसँ पहिले तऽ अहाँके वाटर बॉडीके बहुत ज्यादा अवहेलना भऽ रहल छै। अपने सब पहिले पोखरिमे नहाइ छलहुँ, काफी पोखरिके महत्व देल जाइ छलै। आब अहाँ एखने अहाँ जे गाम घूमब तऽ अहाँ देखबै जे कतेक अधिक पोखरि जाहिसँ जेकि अपने सब अपना सबके बचपनमे अपने सब ओहिमे हेलै छलहुँ, एखन ओ भरि गेल छै, ओ मतलब सिल्ट ओहिमे बहुत जमा भऽ गेलै। तऽ अपना सबके ई तऽ भेल जेना ई अपना सबके महिलाम पंचायतके हम स्थिति कहलहुँ हँ, ओहिना तऽ अहाँके एन्टायर मधुबनी जिला आओर मिथिलामे सेम समस्या हर गाँवमे छै, हर पंचायतमे छै। तऽ हम तऽ इएह कहऽ चाहब सबके जे अगर जल संवर्धन, अगर वाटर टेबलके अगर अहाँ इम्प्रूव करऽ चाहै छी, किएक तऽ हम गाँव अयलहुँ काल्हि अयलहुँ आओर आइ हमरा पता लागल हँ जे मधुबनीसँ किछु लोक आयल छथि, ओ कहलथि जे जतेक मतलब 90% जे कल छै ओ लेवल पानि छोड़ि देलक, ओ मतलब भेट नहि रहल छै। तऽ ई बहुत दुखद चीज अछि ई चीजके। तऽ ई अगर मानि लिअ वाटर टेबलके अगर इम्प्रूव करऽ चाहै छी तऽ अपना सबके वाटर हार्वेस्टिंग केनाइ बहुत जरूरत अछि। वाटर हार्वेस्टिंग केना हैत? वाटर हार्वेस्टिंग हैत अगर पोखरि सबके उड़ाहीकरण कयल जाय, डिसिल्टिंग कयल जाय, तऽ सबसँ बेसी ओहिसँ फायदा भऽ सकै छै। तऽ अपना सबके कोशिश करबाक चाही जे अधिकसँ अधिक मात्रामे जलके संग्रहण करी। समस्या तऽ छैहे, समाधान अपने करऽ पड़त, दोसर केओ नहि करत। Number one. Number two टा आओर कऽ सकै छियै। अपने सबके पहिले छलै जे अपने सब मिथिलामे माछके काफी प्राथमिकता छै आओर अपने सब जहन छोट छलहुँ हँ तऽ माछ अपना सबके लोकल भेट जाइ छल। एखन देखै छी जे माछो अपना सबके इम्पोर्ट करऽ पड़ैए बाहरसँ। तऽ जेना आन्ध्र प्रदेशमे, आन्ध्र प्रदेशमे, एहि सबमे, तेलङ्गानामे की होइ छै तऽ छोट छिन खेतमे पानि जमा कऽ कऽ खेत माछके उत्पादन कयल जाइ छै। अगर अहूठाम एहि टाइपके शुरुआत कयल जाय तऽ वाटर टेबल तऽ इम्प्रूव करबे करत, साथ साथ माछके बढ़िआँ पैदावार भऽ सकैए। बहुत बढ़िआँ चीज कहलथि। आओर एहिठाम हमरा एकटा रेफरेंस अहाँके हम देब, राजेंद्र सिंह, राजस्थानके एकटा ओ ओहन नाम जे राजस्थान सन जगहमे जल संरक्षणके लेल ओ किछु काज केलथि। छोट छोट जे जहिना भैया कहला जे छोट छोट खेतके पोखरि नुमा बना कऽ ओहिमे खद्धा खुनि कऽ ओहिमे जल संरक्षण केला, पूरा दुनिआमे प्रचलित भऽ गेलथि। मुदा मिथिलाके महिलाम पंचायतके जे जगहसँ हम दुनू गोटा छी, ओहि पंचायतमे कमसँ कम महिलाम आओर सिजौल दुनू गाँवके अगर हमसब देख ली तऽ 50टा पोखरि हेतै, मुदा ओहि पोखरिक जे स्थिति छै ओ बड़ा दयनीय स्थिति छै। जे सिल्ट कहलनि हँ, गाइद पोखरिके उड़ाही नहि भऽ रहल छै। आओर हम विश्वासके सङ्ग कहि रहल छी कि 2टा अगर 2 एकड़के 2टा अगर केओ पोखरि अगर सालमे जोतै छथि तऽ कमसँ कम भारत सरकारके बी ग्रेडके ऑफिसरके जे सालाना बचत छै ओहिसँ बेसी ओ कमा सकै छथि। मखानके खेती जे छै से भऽ सकै छै। भैया बहुत रास पोखरिमे मखान कऽ रहल छथि। हालहि हम अपन बहिनके विवाह केलहुँ हेँ, ओहिमे पुरनीक पात अर्थात कमलके जे पात छै ताहिपर हम बरियातीके खुएलियनि, जे एखन चर्चाके विषय बनल छै। एहि एकरासँ हमसब बिजनेसके रूप दऽ सकै छियै। पुरनीक एकटा पात हमसब 50 पैसे बेच सकै छी। कमलके फूलके भयङ्कर जे छै से ओकर डिमांड छै, ओकरा बेच सकै छी। कमलाक्षके बेच सकै छी। एहि विषयमे हम भैयासँ बात केने छलहुँ हेँ। तऽ की एहन तरहक किछु काज कयल जाय जे कमलके खेतीके सङ्गे मतलब मल्टीपल डायमेंशनमे जे छै से हमसब किछु काज करी? हमरा एहिठुमका मिथिलाके विडम्बना छै ललित भाइ, एकटा तऽ रोजगार लोकल छै नहि, मनगर इकोनॉमी पर मिथिला चलि रहल अछि, बाहरसँ पैसा आबि रहल अछि, आ जतेक तेजीमे पैसा अबैए मिथिलामे ओहूसँ अधिक तेजीमे पैसा बाहर चलि जाइए। काल्हि हम एकटा भोजमे छलहुँ, हँ बड्ड नीक भोज छलै, हमर भैआरीमे भोज छल, लेकिन ओहिमे जे पात हम देखलियै, हम ओ जे पात छलै ओहो जे छै सिन्थेटिक पात, सिन्थेटिक पातके प्लेटके यूज भऽ रहल छलै। हमसब ई डिस्कस केलहुँ ओहि टाइममे जे ई जे एकर पेमेंटके लिए एकर प्लांट, एकर मैन्युफैक्चरिंग तऽ मिथिलामे भेल नहि छै, ई बाहरसँ आयल अछि, ओहो पाइ बाहर चलि गेल। तऽ एतेक एतेक अपना सबके मिथिलामे एतेक पोखरि अछि, ओहि पोखरिमे अगर पुरनी पात, जब अपना सब छोट छलहुँ हँ तखन तऽ भोजमे पुरनी पातके यूज करै छलहुँ, पुरनी पात अगर यूज करितहुँ, अगर मानि लिअ केओ अगर करथि तऽ एकटा तऽ इनकमके स्रोत भऽ सकै छै, दोसर वाटर हार्वेस्टिंग हेतै, आओर तेसर ई जे फंड अहाँके जे बाहर जा रहल छै मिथिलासँ तऽ ओ ओहिपर रुकावट होइतै। किएक पता नहि एहिठाम किएक एहन टाइपके आर्थिक उदासीनता, हम चाहै छी आर्थिक उदासीनता कहियौ चाहे रोजगार उदासीनता एहिठामके युवकमे आबि गेल छै, जे छोट छिन 8,000 10,000के रोजगारके लेल बाहर चलि जाइए। आ एहिठाम देखै छियै हरदम हर क्षण कोनो ने कोनो बिजनेस मॉडल देख रहल छियै। तऽ हम अहाँके मैथिल युवा सबके हम कहऽ चाहब जे छोट छोट चीजके पकड़ू आओर ओहिमे से अहाँके रोजगार अहाँके भऽ सकैए। किएक नहि पूर्णी पातके व्यवसाय शुरू कऽ सकै छी? अगर ई सब हम हमरा तऽ बड्ड नीक लागल। हम तऽ एखन 5टा पोखरि हम 3 सालमे खुनवा रहल छी। हम कोशिश करब एकटा पोखरि हम पूर्णी पातके लेल डेडिकेट कऽ दी, जे कमसँ कम इकोनॉमिक मॉडल एकटा भऽ सकै छै। आओर अहूँ सबसँ सब कहब, ललित भाइ बड़ सुन्दर कहलथि जे हमसब जहन छोट छलियै तऽ डबरामे ओ कमल, वाटर लिली कहै छै, वाटर लिली काफी छलै, कमलके खेती कयल जा सकैए, अहाँके मखानके तऽ छैहे, कमलके खेती भऽ सकैए, ओहिसँ बड़ सुन्दर चीज कहलथि। कमलाक्ष होइ छै, कमलाक्ष एकटा नीक जगह, ओकरा प्रमोट कयल जा सकै छै। एहिठाम तऽ हर चीजमे बिजनेस मॉडल छै, लेकिन पता नहि किया एकटा एहिठाम एकटा अजीब सा मानसिकता भऽ गेल छै जे केओ आगू नहि बढ़ि कऽ करऽ चाहै छथि आओर 8-10 हजारके नौकरीके पाछू भागऽ चाहै छथि। हम अपन सन्दीप यूनिवर्सिटीके तरफसँ एहि चीजके हम प्रमोट करऽ चाहब। लोकल एम्प्लॉयमेंट, लोकल एंटरप्रेन्योरशिप केना डेवलप है, हम एहि चीजके हम जरूर हम एहि चीजके हम एहि चीजके हम आगू बढ़ायब एहि चीजके। बहुत बहुत धन्यवाद भैया, समय देलहुँ ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद अहाँके। बहुत नीक ललित भाई, अहाँ बड्ड नीक टॉपिक उठेलहुँ हेँ। एकर अलावा हम अहाँ कहऽ चाहब, पिछला बेर जब भेँट भेल रही तऽ अहाँके हम मिथिलाके जे आओर अपना क्षेत्रके जे मूलभूत समस्या छै, अहाँके अहाँ डेमोक्रेसीके फोर्थ पिलरके चतुर्थ स्तम्भके अहाँ रिप्रेजेंट करै छियै। एहिठुमका जे मूल समस्या छै, जेना रोडके, रेलवेके, बहुत तरहके समस्या समस्ये छै, तऽ अहूँके कहब जे एहि चीजके टॉपिक पकड़िके टॉपिक ली आओर एहि चीजके प्रमोट करी, एहि चीजके अधिकसँ अधिक लोक पहुँचाबी, जाहिसँ कि एकटा जन जागरण हेतै आओर मिथिलाके जे मूलभूत समस्या छै ओकरा समाधानमे हेल्प भेटतै। बहुत बहुत धन्यवाद भैया जी। दरअसल बिल्कुल सही कहलनि जे जतेक काल ओ तमाम भाषा मरि गेलै। बहुत बढ़िआँ प्रफुल्ल जी कहने रहथि, प्रफुल्ल मिश्रा जे सौभाग्य मिथिलाके जे मालिक छलाह, जे जाहि जगह पर ओहि क्षेत्रीय भाषाके सब्सटीट्यूट अगर हिन्दी भऽ गेलै तऽ ओहि भाषाके पतन जे छै से सहजहि भऽ गेलै। आओर हिन्दी मीडिया ओहि क्षेत्रके समस्याके नहि उठा सकैए, कारण ओकर काज करबाक जे अपन शैली छै, जे दिनचर्या छै, ओ अलग तरहक छै, आओर ओहिठुनका जे समस्या छै ओ आम लोकसँ जुड़ल छै। तऽ ई काज करऽ पड़तै कोनो ने कोनो मैथिलेके, चाहे हम करी या अहाँ करी। निश्चित रूपसँ अहाँके जे विश्वास अइ, ओहि विश्वासपर हमरा सबके जे शक्ति अइ ताहिमे हमसब निश्चित रूपसँ ठाढ़ हैब, ठाढ़ हेबाक कोशिश करब। सहयोगी राजीव चौधरीके सङ्ग ललित नारायण झा, मिथिला मिरर, मधुबनी।